अखन हमरा सभक संगमे शंभू शास्त्री जी छियथि, शिक्षाविद छियथि आओर हिनकासँ हम जानऽ चाहै छियनि, हिनकासँ हम जानऽ चाहै छियनि जे मिथिला राज्य पर हिनकर की वक्तव्य छनि। स्वागत अछि मिथिला चैप्टरमे। जी नमस्कार, बहुत बहुत स्वागत अछि अपने सबके सेहो। आइ खास कऽ कऽ मिथिलासँ आबि कऽ मिथिलाञ्चलके लोक दिल्लीमे रहि रहल छथि अपना अधिकारके लेल, जीवन यापनके लेल, आओर काफी लम्बा समयसँ आओर संगठन सेहो एहिठमन संघर्ष केला है, लेकिन एकर बावजूद आइ जे कार्यक्रम भऽ रहल अछि पूर्ण रूपसँ लागि रहल अछि जे 21वीं सदीमे हमसब आबि गेलहुँ हेँ। आओर मिथिला राज्यके लेल MSU सेनानीके साथ साथ बहुत संगठनके लोक एहिठमन आयल छथि आओर सब आबिकऽ एकै सबके एकैटा बात छनि जे भीख नहि अधिकार चाही, हमरा मिथिला राज्य चाही, हमरा मिथिला राज्य चाही। आइ युवाके बेरोजगार, आइ ओतऽ बाढ़ि, आइ सुखाड़, आइ जहन की कहै छै तेलंगाना अलग राज्य भऽ सकै छै, आइ झारखण्ड अलग राज्य भऽ सकै छै, तऽ मिथिलाञ्चल किया नहि अलग राज्य भऽ सकै छै कई जिला लऽ कऽ। तऽ लेकिन झारखण्डके पासमे भरपूर मात्रामे खनिज छलैए तऽ झारखण्ड अपन पालन पोषण कऽ रहल छै, लेकिन मिथिला अगर मिथिला राज्य बनतै तऽ मिथिलाके जे मेन जे सोर्स छै ओ सोर्स की रहतै तहन राज्यके? देखियौ, मिथिलाञ्चल आइसँ नहि सदियोसँ समृद्ध छै। राजा जनकके समयसँ अहाँ देखियौ ओतऽके इतिहास छै, ओतऽके विश्वविद्यालय, ओतऽके समतल भूमि, ओतऽके उपजाउ भूमि, मात्र कार्य करऽके सब नदीके जोड़ऽके छै। कखनो नदीमे तऽ बाढ़ि आबि जाइ छै, कखनो सुखाड़ आबि जाइ छै। पंचवर्षीय योजना जे एकटा अटल जीके योजना छलनि, ओहि योजना पर अगर विधिवत कार्य कयल जाय तऽ मिथिला सन कोनो राज्ये नहि भऽ सकै छै। ओतऽके बुद्धिजीवी वर्ग पूरा देश नहि पूरा विश्वमे अपन कार्य अपन शिक्षा सेवासँ पूरा सेवा दऽ रहल छथि, लेकिन बिहारमे अगर वएह चीज डॉक्टर, इंजीनियर, प्रोफेसर, टीचर चाहे दिल्ली, बॉम्बे, कलकत्तामे छथि, लेकिन ओतहि जाकऽ ओ अगर कार्य करथिन तऽ अहाँके कहबाक जायज अछि जे ओतऽ की हेतै, की नहि भऽ सकै छै मिथिलाञ्चलमे। जे मिथिलाञ्चलमे जे मिथिलाञ्चलसँ की कहै छै जे कहल गेलैए ओतऽ चक्रवर्ती राजा राज्य करै छलाह पटनाके अवध आओर मगधसँ, से आइ किए नहि? हमरा सब पूर्व हमर छोट अनुज कहला है, बहुत नीक बात कहला, आइ मिथिला कोनो दरभंगा आओर मधुबनी नहि छै, सीतामढ़ी, बेगूसराय, मुजफ्फरपुर, ई सब सबटा राज्य सबटा डिस्ट्रिक्टके मिलाके एकटा सुन्दर आओर बढ़िआँ राज्य बनि सकै छै। बहुत बहुत आभार अहाँके। हमरा सबके संगमे छलथि एखन शंभू जी आओर बहुत नीक वक्तव्य देलथि मिथिला मैथिली पर, बहुत बहुत आभार।